106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि मंत्री परिषद विस्तार करता गाविस के दुर्व्यसन मुक्त बनाव के मांग करैत अनशन में रहल सर्लाही के युवा सब सहमति के बाद अनशन तोड़लनि। उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री श्रेष्ठ मालदीव के लेल प्रस्थान। शांति प्रक्रिया प्रति ईमानदार नहीं भेल त माओवादी समाप्त हैत एमाले के नेता ओली के धारणा। आ हिमालय युवा क्लब के आयोजना में जारी रहल जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में हिमालय युवा क्लब 78 रन से भेल विजय। समाचार अब विस्तार से। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई काल्हि मंत्री परिषद विस्तार करे के तैयारी केने छथि। माओवादी के उपाध्यक्ष सेहो रहल प्रधानमंत्री भट्टराई पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पक्ष के लेल छुट्यौने मंत्रालय में अध्यक्ष प्रचंड आ अपन पक्ष के नेता सबके सरकार में सहभागी कराबऽ लागल छथि। वैद्य पक्ष सरकार गठन के समय मधेसी मोर्चा संग भेल 4 बुँदे सहमति खारिज नहीं होबऽ दैत सरकार में सहभागिता नहीं जनाबऽ के अड़ान में रहल अछि। स्रोतक अनुसार भट्टराई अपन दल के 6 गोटे, मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के तरफ से 1 गोटे आ छोट दल के तरफ से 1 गोटे सहित जम्मा 8 गोटे के काल्हि मंत्री में नियुक्ति क के मंत्री परिषद विस्तार करऽ लागल छथि। राष्ट्रीयता संबंधी विवादास्पद अभिव्यक्ति के कारण तत्कालीन के रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी के बर्खास्त भेला बाद फोरम लोकतांत्रिक के भाग में पड़ल रक्षा मंत्रालय उप प्रधान एवं गृह मंत्री विजय कुमार गच्छदार देखैत आबि रहल छथि। अपन गाविसर क्षेत्र के दुर्व्यसन मुक्त बनाव के मांग करैत 4 दिन से आमरण अनशन में बैस रहल सर्लाही के गम्हरिया के 2 गोटे युवा आइ दुपहरिया में अनशन तोड़ने छथि। अपन गाविसर क्षेत्र भीतर जुआ, ताश, मद्यपान, धूम्रपान तथा लागू औषध प्रतिबंध कर पड़बाक कहैत 7 बुँदे मांग रखैत स्थानीय सर्वनारायण राय आ श्रीनारायण राय शुक्र दिन से अनशन पर रहल छलथि। आइ सामुदायिक भेला बजा क मांग बारे में विमर्श केलाक बाद अनशन तोड़ने अछि। विमर्श में आइ से लागू होबऽ जका गमरिया क्षेत्र में जुआ, ताश, मद्यपान, धूम्रपान तथा लागू औषध प्रतिबंध लगाबऽ के आ लागू औषध पाओल गेल त पाओल गेला पर दंड सजाय करऽ के सहमति भेल अछि। एहि के लेल आइए के भेला से अनशन में रहल सर्वनारायण राय संयोजक तथा श्रीनारायण राय उपसंयोजक रहल 13 सदस्य अनुगमन समिति सेहो गठन कयल गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत मोहतरी के गौशाला रोड से 200 मीटर पश्चिम गढ़ंता खोला से 4 वर्ष आगा टूटल सड़क नहीं बनौला पर सवारी साधन जोखिमपूर्ण यात्रा कर रहल अछि। गढ़ंता खोला बाढ़ के बहाव बदला दहौला के बाद राजमार्ग के कार्यपत्र टूटला के बाद राजमार्ग में खदिया भेल अछि। खोला के पानि अस्थायी रूप में बंद केला के बाद ओ सड़क मरम्मत नहीं केला पर ओ स्थानीय बेसी मोटरसाइकिल दुर्घटना सेहो भऽ रहल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। गृहमंत्री विजय कुमार गच्छदार 1 सप्ताह भीतरे गृह मंत्रालय सुरक्षा कार्यक्रम सहित के श्वेत पत्र जारी करत बतौने छथि। ओ श्वेत पत्र जारी भेला के बाद जनता के देखऽ में आव जका शांति सुरक्षा में सुधार आ दावा केने छथि। सुनसरी के तरहरा में संचारकर्मी संग बातचीत करबाक क्रम में ओ तराई के जिला में पहिले से बेसी क्रमिक ढंग से सुरक्षा में सुधार आयल बतौने छथि। पहिने 109टा भूमिगत संगठन पहिचान कयल गेल में एखन अधिकांश आत्मसमर्पण या कानूनी कार्यवाही में पड़ि चुकल कहैत ओ एखन धरि 1.5 दर्जन सशस्त्र समूह मात्रे सक्रिय रहल खुलासा केने छथि। ओकरा सबके राजनीतिक वार्ता के माध्यम से शांति प्रक्रिया में लाभ के प्रयास भऽ रहल अछि बतौने छथि। श्री राजदेवी युवा कमिटी देवी चौक जनकपुर आइ एक कार्यक्रम के बीच रक्तदान कार्यक्रम केलक अछि। एमाले के सभासद जूली महासेठ के प्रमुख आतिथ्य तथा रक्तदान कार्यक्रम के संयोजक संतोष झा आ क्लबक अध्यक्ष श्याम किशोर मंडल के अध्यक्षता में भेल रक्तदान कार्यक्रम में जमा 22 गोटे युवा सब रक्तदान केने छलथि। रक्तदान करऽ वाला समेत जितेंद्र यादव, दिनेश यादव, मनदीप कुमार थापा, कन्हैया कर्ण, संजय पूर्वे, मुकेश शाह, अमरेंद्र कुमार यादव, जितेंद्र कर्ण, विमल कुमार शाह सहित के युवा सब रहल बताओल गेल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई आ कांग्रेसक आईके के नेता एवं भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद के अध्यक्ष करण सिंह बीच आइ भेंटवार्ता भेल छनि। प्रधानमंत्री के सरकारी निवास बालाटार में भेल भेंटवार्ता में हुनका सब बीच में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण सहितक अन्य आपसी संबंध के विषय में बातचीत भेल बताओल गेल अछि। भेंट में सिंह नेपाल में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के काम समय में निष्कर्ष में पहुंचत में विश्वास व्यक्त केने प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार रामरिजन यादव जानकारी देला अछि। सिंह संगे के विमर्श में प्रधानमंत्री भट्टराई अपने भारत भ्रमण के क्रम में केनी दीपा समझौता के बाद स्वदेश में लगानी के वातावरण बनाबऽ के भेला सँ निश्चिंत भऽ कऽ नेपाल में लगानी कऽ सकबाक अवस्था रहल बतौने छथि। उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश आइ मालदीव प्रस्थान केने छथि। कार्तिक 24 आ 25 गते होवला दक्षिण एशियाली सहयोग संगठन सार्क के 17हम सार्क सम्मेलन में भाग लेबऽ ओहि तरफ ओ प्रस्थान केने छथि। शिखर सम्मेलन में विमर्श के लेल नेपाल के तरफ से तैयार कयल जाय वाला एजेंडा के विषय में विमर्श कर मंत्री श्रेष्ठ आइए मालदीव गेल छथि। शिखर सम्मेलन में नेपाल के नेतृत्व करैत प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई काल्हि मालदीव जेता। राजनीतिक दलक नेता आ विदेश मामला के जानकार सब मालदीव के राजधानी में माले में होने वाला 17हम सार्क शिखर सम्मेलन में नेपाल विगत के समझौता सबके कार्यान्वयन में जोर देवा पर सुझाव देलक अछि। रिपोर्टर्स क्लब आइ राजधानी में केने साक्षात्कार कार्यक्रम में नेकपा एमाले के नेता भीम रावल सार्क में आब नया समझौता केनाइ सँ एहि सँ पहिने भेल सहमति कार्यान्वयन में नेपाल के जोर देबऽ पर धारणा रखने छथि। नेता रावल नेपाल के ठोस उपलब्धि होबऽ जकाँ कार्यान्वयन में जोर देबऽ पर बतौने छथि। सार्क सम्मेलन सँ अपन उद्देश्य अनुसार काज नहि कऽ सकल सेहो ओ बतौने छथि। रावल संसार एखन धरि आर्थिक एजेंडा सँ संबंध विस्तार में लगला कारणे सार्क के सेहो आर्थिक हित के फोरम के रूप में विकास करऽ पर धारणा रखने छथि। नेपाली कांग्रेसक नेता डॉक्टर प्रकाश शरण महत राजनीतिक रूप में दक्षिण एशिया स्थिर नहि होबऽ धरि सार्क सँ किछु उपलब्धि हासिल होबऽ नहि सकत दावा केने छथि। नेपाल के 4 दिनक भ्रमण में रहल चीनिया प्रतिनिधि मंडल आइ प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई संगे भेंटवार्ता केने छथि। टोली प्रधानमंत्री के सरकारी निवास बालाटार पहुंच कर प्रधानमंत्री भट्टराई के भेंट केलक अछि। राष्ट्रपति हु चिंताओ के विशेष दूत के रूप में शनि दिन चीनिया कम्युनिस्ट पार्टी के पोलिट ब्यूरो सदस्य लाओ ची नेतृत्व के 20टा सदस्य टोली नेपाल आयल अछि। भेंट में नेपालक आर्थिक विकास में पहुंचाल जा सकऽ वाला योगदान, नेपाली भूमि प्रयोग कऽ चीन विरुद्ध होबऽ सकऽ के गतिविधि, सीमा सुरक्षा सहित के विषय विविध में विमर्श भेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। भेंट में टोली नेपाल में जारी शांति प्रक्रिया आ संविधान लेखन में भऽ रहल प्रगति संबंध में प्रधानमंत्री भट्टराई संगे जिज्ञासा रखने छलथि। प्रधानमंत्री दल सब बीच भेल 7 सूत्रीय सहमति शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया में दल सब सकारात्मक ढंग से आगा बढ़ल जानकारी करौने अछि। रमजान ईद के बाद मुस्लिम धर्मावलंबी सबक दोसर पैघ पाबनि बकरीद आइ नेपाल सहित विश्व भरि मनाओल जा रहल अछि। ई पाबनि मुस्लिम धर्मावलंबी सब एक आपस में शुभकामना आदान प्रदान कऽ भव्य रूप में मनाबि रहल अछि। इस्लामक 5टा आधार स्तंभ मध्य हज के मुख्य मानल जाइत अछि। बकर ईद मुस्लिम समुदाय के हज आ बलिदान के रूप में मानल जाइत अछि, मुदा एहि पाबनि में रोजा व्रत नहि करऽ पड़ैत अछि। रमजान के 2 महीना 10 दिन में मनाओल जाय वाला ई पाबनि में हज करऽ वाला मुसलमान सब सऊदी अरब के मक्का आ मदीना जायल करैत अछि। एहि बीच राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, उप प्रधानमंत्री, तमलोपा के केंद्रीय उपाध्यक्ष बिरखेश चंद्रलाल सहितक व्यक्ति सब इस्लाम धर्मावलंबी सबक महत्वपूर्ण पाबनि बकर ईद के अवसर में आई शुभकामना दैत एहि पाबनि के अवसर में इस्लाम धर्मावलंबी सबक ईद मुबारक के व्यक्त केने अछि। तेना तमलोपा के केंद्रीय सदस्य हकीम राइन संपूर्ण मुस्लिम धर्मावलंबी सबके ई पाबनि हर्षोल्लास के संग बीतेक कहैत ईद मुबारक व्यक्त केने छथि। त नेपाल परिवार दल के धनुषा जिला अध्यक्ष अब्दुल कयूम शाह बकरीद के शुभ अवसर में संपूर्ण मुस्लिम धर्मावलंबी सबके ईद मुबारक व्यक्त केने छथि। लुकला सँ पर्यटक के उद्धार के लेल उड़ल फिस्टेल एयर के हेलीकॉप्टर में उतरते उतरते गड़बड़ी देखाई देला के बाद दोलखा के चरीकोट में आकस्मिक अवतरण कयल गेल अछि। 9A8JI number के हेलीकॉप्टर के पाछा कात के पंखा में समस्या देखाई देला के बाद चरीकोट के टूडी खेल में आकस्मिक अवतरण कराओल गेल छलैक। हेलीकॉप्टर में रहल 5 गोटे रशियन नागरिक के स्थल मार्ग होइत काठमांडू पहुंचाओल गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत इनारवा झुमका सड़क खंड में आइ भिनसर भेल सवारी दुर्घटना में पड़ि कऽ 6 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ दुर्घटना में अन्य 10 गोटे गंभीर रूप में घायल भेल अछि। इटहरी से इनारवा दिस आबि रहल ना 3 ख 3141 नंबर के बस आ विराटनगर जा रहल को 1 झ 930 नंबर के मारुति भ्यान मधेश 4 स्थित तितवना नामक स्थान में एक आपस में ठोकरा कऽ दुर्घटना भेला से 4 गोटे के घटनास्थल में आ 1 गोटे के इलाजक लेल अस्पताल ल जेबाक काल में बाट में मृत्यु भेल अछि। दुर्घटना में पड़ि मृत्यु होला में मधेश 5 के 67 वर्षक वीर बहादुर कटवाल, रत्न बहादुर बिष्ट, डम्बर कुमारी कार्की, सुनसरी भाषी 3 के रजिया मल्लिक आ दुर्गा खत्री रहल अछि तऽ 1 गोटे के शनाखत होबऽ नहि सकल अछि। घायल में से 5 गोटे के विराटनगर में, 2 गोटे के धरान में आ अन्य के स्थानीय अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। नेकपा एमाले के प्रभावशाली नेता केपी शर्मा ओली शांति प्रक्रिया प्रति माओवादी ईमानदार नहीं भेल तऽ समाप्त हैत बतौने छथि। विनाश के बाट में जाके आ शांति प्रक्रिया के ईमानदारी के पूर्वक समाप्त करऽ के दूटा विकल्प रहल उल्लेख करैत ओ समाप्त होबऽ से बचक लेल शांति प्रक्रिया के सफल बनाबऽ के विकल्प नहीं रहल बतौने छथि। कार्यकर्ता के लंबा समय धरि भ्रम में रखला के कारण माओवादी भीतर विरोध आ विद्रोह के आवाज उठल बतबैत एमाले के नेता ओली कहलनि, सरस्वती पूजा करऽ के लेल बनौने मूर्ति जकाँ माओवादी के जनयुद्ध सेरा चुकल अछि। 3 वर्ष आगुए सोझरायल शांति प्रक्रिया के माओवादी सँ लड़ाकू के पैसा के मोटरी हथियाब लम्बियौने आ ओ आरोप लगौलनि। जनयुद्ध के तैयारी कहैत लड़ाकू के नाम में पार्टी पैसा हथियोला सँ अपने खन्ने खदिया में पड़ऽ के डर से प्रक्रिया लम्बियौने उनका कथन रहल छलनि। रामेछाप के शारदा उच्च मावी ठोसे के आयोजना तथा ग्रामीण स्वास्थ्य विकास परियोजना के आयोजना में युवा युवती सब के लेल प्रजनन स्वास्थ्य संबंधी तालीम आइ से शुरू भेल अछि। रामेछाप के ठोसे में शुरू भेल तालीम 3 दिन धरि चलत। शारीरिक परिवर्तन के संगे प्रजनन शिक्षा के अभाव में युवा युवती सब में आवाला समस्या के सामना कर ओकरा सबके सक्षम बनावे के उद्देश्य से तालीम के आयोजना कयल गेल आयोजक जनौलक अछि। विद्यालय के कक्षा 6 से लऽ कऽ 10 धरि के 26 गोटे के सहभागिता अछि। तालीम में प्रजनन स्वास्थ्य, एड्स तथा यौन रोग सहित के विषय सब में जानकारी कराओल जायत। हिमालय युवा क्लब नक्टाझीज धौनसा के आयोजना में जारी जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में आई हिमालय युवा क्लब टीम ए 78 रन से जीत हासिल केलक अछि। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने हिमालय युवा क्लब टीम 8 विकेट के क्षति पर 113 रन बनौने छलैक। जीतक लेल 114 रन के विजय लक्ष्य पुने ढलकेवर क्रिकेट टीम 17 ओवर में 35 रन बना कऽ ऑल आउट भेल छल। आजुक खेल के मैन ऑफ the match के रूप में 3 विकेट लेनिहार मोहन शाह के घोषित कयल गेल छनि। काल्हि यूथ 11 जनकपुर आ इस्लामिक वेलफेयर सोसाइटी जनकपुर बीच प्रतिस्पर्धा हैत। हिमालय युवा क्लबक अध्यक्ष अरुण कुमार कुशवाहा जानकारी देने छथि। एहि बीच उदयपुर के गायघाट में आई संपन्न अंतर जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में उदयपुर सिरहा के 43 रन से पराजित केलक अछि। गायघाट में भऽ रहल खेल के शुरू में टॉस हारि कऽ बैटिंग केने उदयपुर टीम निर्धारित 20 ओवर में 15.3 ओवर में सब विकेट के क्षति पर 76 रन बनौने छलैक। गायघाट के विप्लव बस्नेत सर्वाधिक 20 रन बनबैत विजय भेल अछि। जिला क्रिकेट संघ उदयपुर के आयोजना में भेल खेल में विजय भेल टीम के नगद 12,000 आ प्रमाण पत्र प्रदान कयल गेल अछि। खेल के मैन ऑफ the match के रूप में 11 विकेट आ 21 रन बनाव सफल उदयपुर के अभिषेक गौतम के घोषित कयल गेल छलनि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 25.4 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि मंत्री परिषद विस्तार करता गाविस के दुर्व्यसन मुक्त क्षेत्र बनाव के मांग करैत अनशन में रहल सर्लाही के युवा सब सहमति के बाद अनशन तोड़लनि। उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री श्रेष्ठ मालदीव के लेल प्रस्थान। शांति प्रक्रिया प्रति ईमानदार नहीं भेल त माओवादी समाप्त हैत एमाले के नेता ओली के धारणा। आ हिमालय युवा क्लब के आयोजना में जारी जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में हिमालय युवा क्लब 78 रन से आइ भेल विजय। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम संपन्न भेल। फेर सब जानकी समाचार के संग उपस्थित हैब। ताधरि के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।